आइ हम बनबै छी सजमनिके नया सब्जी। तऽ नया सब्जी जे हम बनबै छी तऽ की बनबै छी, तऽ अहाँ सब शुरूसँ अन्त तक एहि वीडियोके देखियौ। तऽ ई सजमनि अछि, आब एहिके हम कोफ्ता बनबै छी, सजमनिके कोफ्ता। तऽ की छै, जेनाकि सजमनि अहाँके कतेकके खाइत खाइत मोन भरि जाइ छनि या किनको नहि पसन्द छनि, तऽ ई जे बनाकऽ कोफ्ता बनाकऽ खेबै तऽ बहुत नीक लागत। तऽ हम बनबै छी। ई सजमनि अछि, एहिके हम सभटाके बढ़िआँसँ छील दै छियै। सभटाके छील देलियै बढ़िआँसँ। एहिमे की छै, आब पैघ सजमनि छै तऽ घसऽमे दिक्कत हेतै, तऽ एकरा हम छोट कऽ देलियै, 2टा बना देलियै काटि कऽ। हम छील लेलहुँ, आब एहिके धो दै छियै बढ़िआँसँ। आब एहिके बढ़िआँसँ धो देलियै। अपन जतेक सजमनि बनबऽके मोन हुए तऽ ओतेक बनायब। तऽ हम ई एकटा सजमनिके बना रहल छी। आब एहिके ने घसि देबै, आराम आरामसँ घसि लेबै सजमनिके। ई सभटा घसा गेल। आब ओहिमे पानिओ छूटै छै तऽ हम एहिके झाँपि दै छी। आब इम्हर हम प्याज टमाटर सभके हम पीस लेलहुँ हँ। प्याज टमाटर पीस कऽ राखि लेलहुँ। आब एहिमे हम पानि निकालि लै छी, किया सजमनिमे पानि होइ छै ज्यादा। तऽ एहि पानिके हम सभटाके गाड़ि दै छी बढ़िआँसँ। आब एहिके आराम आरामसँ सभटाके पानि गाड़ि लेब। एहिमे पानि रहत तऽ बनाबऽमे बहुत दिक्कत हैत, ई तहन जल्दी नहि बनि पायत। आब देखियौ, ओहिमे सँ सभटा पानिके हम निकालि देलियै बढ़िआँसँ। इम्हर हम लोहिया चढ़ा देलियै। आब एहिमे तेल दऽ दै छी। आब एहिमे हम दै छियै जीर, हरदि, हींग। ई हींग भऽ गेल। ई अछि, एहिमे छै आद, हरियर मिरचाइ पीसल अछि, ई दऽ दै छियै एहिमे। एहिके हम मिला कऽ पहिनेसँ नहि रखलियै, किएकि पानि छूटऽ लगै छै ने। बेसन दऽ दै छियै, चनाके बेसन अछि। नून। लोहिया गरम भऽ गेलै। आब एहिमे हम तेल दऽ दै छियै। आब तेल गरम होइ छै इम्हर। आब एहिमे हम नूनो दऽ देलियै। आब हम सभटाके मिला दै छियै। आब एहिके आराम आरामसँ मिला लेब, किएकि एहिमे पानि जल्दी छूटऽ लगै छै, तेँ हम पहिने नहि मिलेने छलियै। आब एखन मिलेबै आ तुरत ओहिमे देबै। एना एहिके खूब बढ़िआँसँ मिला लेब। आब उम्हर तेल गरम भऽ गेल। आब एहिमे हम दऽ दै छी बना कऽ। आब एहिके गोल गोल बना कऽ एहिमे धऽ देबै, छानि लेब बढ़िआँसँ। ई गैसके ताव कम राखब। कम राखब तऽ की हैत, आरामसँ ओ अन्दरे अन्दरे सिद्ध भऽ जेतै बढ़िआँसँ। आब ई देखियौ, छना गेल। आब एहिके हम निकालै छियै। आब एहिके हम निकालि देलियै। आब एहिमे हम दोसर सेहो दऽ दै छियै। आब एहिमे हम रस बना रहल छी। तऽ ओहिमे तेल अछि, तऽ आब एहिमे दऽ दै छियै जीर। तेलके काज पड़तै तऽ आओर देबै बादमे। तेजपात सेहो दऽ देलियै। ई लहसुन पीसल अछि, लहसुनके एहिमे भूजि देलियै। ई प्याज पीसल अछि, प्याजो एहिमे भूजि दै छियै। एखन प्याजके भुजबै थोड़े देर। आब एहिमे दै छियै मसाला, धनी, हरदि, मिरचाइ। आब एहिके मिला दै छियै। आब मसाला एहिमे भुजेतै एखन। ई टमाटर सेहो दऽ दै छियै, पीसल टमाटर अछि। ई नून दऽ देलियै। आब एहिके बढ़िआँसँ मिला देबै। ई अछि गरम मसाला, ई अछि कश्मीरी लाल मिर्च, ई कलरके लेल अछि। ई देबै तऽ एहिसँ की हैत, सब्जीके कलर देखऽमे नीक लागत। ई अछि बेसन, बेसन दऽ दै छियै। एहिसँ की हेतै, गाढ़ बनि जेतै, तैँ बेसन दै छियै। 2 चम्मच दऽ देलियै, ज्यादा नहि देबै। आब एहिके बढ़िआँसँ भुजा देबै। एहिमे बेसन बढ़िआँसँ देखियौ मिल गेल। आब एहिमे पानि दऽ दै छियै। एहिमे जतेक रस राखऽके हुए, ओहि हिसाबसँ पानि दऽ देबै। आब एहिके बढ़िआँसँ मिला दै छियै। आब एहिमे ई जे सजमनिके कोफ्ता अछि, एहिके दऽ दै छियै। आब एहिके झाँपि दै छियै। आब ई देखियौ, एहिमे सिद्धो भऽ गेल, रसो गढ़ा गेल आ खूब बढ़िआँ बनि कऽ तैयार भऽ गेलै। ई वीडियो अहाँ सब पूरा देखलहुँ, ओहि लेल बहुत बहुत धन्यवाद। वीडियोके लाइक कऽ दियौ, चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ।